ओ तऽ गेलै नैहर। हँ, आइ तऽ तोरा भऽ गेलै 15 दिन, 16 दिन। गेलै हँ फेरो घरवला आनैके लेल। आगे लड़ि कऽ झगड़ि कऽ, बुझलहुँ, आ तखन गेली। इहो नहि बुझलकै, एखन नया नया आयल छै तऽ नहि लड़ी झगड़ी। हँ, ठीक छै, राखे, बाद बात करू। की भेल यौ? गेलियै कनिया के आनैके हँ, लेल। तऽ अहाँके नीक भेल ने, लड़लियै ने दुनू, नहि अयतै। आइयो मतलब हम लड़लहुँ अहाँके घरवालीसँ? रहै छल तऽ पटरी नहि खाइ छल दुनूमे। सएह तऽ कहै छी से अपना घरवाली के कहियौ गऽ जे किया ने पटरी खाइ छल। हम कथी हँ? कहबै? अहाँके घरवाली नहि जे आइ अयलै। आयल। कहलकै जब तक बंटवारा नहि होतै तब तक नहि अयबै। बंटवारा? हँ, अलगे रहतै ओ। कथी के बंटवारा? घर के। कोन घर के? कोन घर के? जाहिमे रहै छियै। इधर नहि यऽ, कनिये बनेने यऽ। हँ, कनिया बनेने छलै कऽ कि अहाँके नहि, सास माने- ससुर? नहि, हमर हक नहि है। कथी के हक? मतलब ओतऽ से कान भरि देलक अहाँके आ ओतऽ से जहाँ एलियै हँ फिन के कथी कान भरते? हँ, तऽ हमर जे आधा के आधा कऽ दिअ, अलगे रहते हमर। कथी कनिया। के आधा? कथी के? कहलकै जब तक बंटवारा नहि होते तब तक नहि देबै। किछो नहि बंटवारा हेतै, चाहे अहाँके बहू आबे तैयो आ नहि आबे नहि, तैयो। तऽ अहाँके कथी लगे कि जिंदगी भर हमर बहू नैहरे मे रहे? बड़ जे बहू के पाठ लऽ के जे एलहुँ हँ लड़ाइ करे के लेल, हँ, ओहि दिन मे केहन बहू अपनो के मारने छलै चुटकी। हँ, तऽ अहाँके नीक भेल ने, नीक भेल ने। तखन केहन कहै छलियै जे आब नहि अनबै मौगी के, आब नहि अनबै मौगी के। सासुर गेलियै, कान भरि देलक तऽ बस भऽ हँ, हम गेल। कुछो नहि जानै छी, हमर बंटवारा कऽ दियौ, हम अपन किछो कनिया के के लेबै। बंटवारा नहि है, किछो के बंटवारा नहि। कथी के साथ हम बंटवारा करब से कहू ने। हँ, माय बाप जे नहि, मरल हमर हिस्सा छल, नहि है, हमर माय कुछो बाप नहि। है, सुनू, हिस्सा हिस्सा जे करै छियै, माय बाप जे मरल छल, देने छलियै काट? हँ, नहि देलहुँ छल। रुपैआ निकालि कऽ? हँ, अखन जे बियाह भेल ताहिमे जे लागल हँ, ताहिमे रुपैआ देने छलियै निकालि कऽ? हँ। हिस्सा तऽ जे हँ, तऽ लेने भूलि रहियै जाइए, हम से कुछो नहि जानै छी, हमर कथी भूलि हमर जाइए? हिस्सा दे दियौ। हँ, एहन बस, अहाँ एहन बंटवारा लोकके कर। ने सीधा चप्पल से चप्पल। हँ, तऽ भैया आबे तऽ भैया के कहियौ। भैया के की कहबै? कथी, हम अपन कनिया के नहि लाब? अहाँके आँय? जे जे अहाँके सासुर कान भरि देलक से बात लऽ कऽ अहाँ एलहुँ? नहि, हमरा कान भरि देलकै मानी। नन्ने आयब तऽ सासु ससुर के तऽ रस्सी पकड़ि कऽ ताहिके बाद बैठ। हँ, तऽ लैबे करबै कि नहि रहतै? जिंदगी भर नैहरे मे रहतै, आँय? सास ससुर के लऽ अबितहुँ ने। जब सासु साथे ससुर रहल के छल तऽ कनिया मानी कि नहि। हमर बहुत सोहाय नहि छल कनि। कथी के नहि सोहाय छलियो? हँ, दुनू लड़ि रहलै, हँ, जोड़ चिन्त कऽ दै छलहुँ हम बहू के, हम्म। सब चीज करै छलहुँ हम आ 15 दिन मे बहू अहाँके रंगत देखा देलक आ बहू बहू करै छी। हँ, बड़ अहाँके तऽ बहू कुछ- छी तऽ अहाँ माथा पर लऽ कऽ नाचू गऽ, बुझलहुँ ने? लेकिन दोसर लोक नहि बर्दाश्त करत, बुझलहुँ? कथी माथा पर लऽ कऽ सएह तऽ नाचै? कहै छी, किछो के हिस्सा नहि मिलत। जेकरा बजाबै के तकरा अहाँ बजा लिअ। अच्छा, केना नहि बंटवारा करै छै? माने कि हमर हक कुछो किछो नहि, हमर किछो कुछो बंटवारा नहि? नहि। सब अहें सबके। किछो के बंटवारा नहि। बाप रे, हमर बुझलहुँ माय ने? बाप मरि गेलै तऽ अहाँ सब हँ? कथी बुझि तऽ गेलै? जाउ तखन माय बाप ऊपर बुड़बक मे समझ यऽ। लेलियै। माय बाप ऊपर मे यऽ, चलि जाउ माय बाप लग आ कहबै माय नहि, बाप हमर के कनिया बंटवारा हिस्सा करू। मांगि लेलक तऽ बड़ खराब। बड़ कनिया वाला कनिया के वाला बात भऽ गेलै मांगे सही। से। बड़ कनिया वाला। आबे सास दियौ ससुर भैया के कान तऽ भरि भैयो के देलकनि कहै ओकरा छियै। बस। आ केना नहि बंटवारा की करै कहबै छै? भैया के? माने भैया अहें के रहबै की ईटा मे? कहबै? हँ? माने हम रहियै अथी खपरा के बनबै घर मे मे। देने छियै रुपैआ? केना हँ, रुपैआ तऽ नहि देने देल हम। छियै? कहाँ कहै छी कि पैसा नहि देते? माने हमर हक नहि है? कथी के हक हैत? कथी के हक हैत से हँ, कहू बाप ने। के समय के देबै बनल नहि है। हक लेबै यौ? हँ, हक लेबै? अहाँके सास ससुर जतेक अथी करैया ने, नीक नहि हँ, हैत तऽ अहाँके बाप के सास समय के बनल है ना? ससुर। ने, आँय? नीक नहि हैत अहाँके सास ससुर। नहि। बाप के अहाँ समय के बड़ बनल छै। बड़ नीक छियै कि दू दू गो ईंटा घर मे रहबै, हमरा दै छियै कहू। जे नहि, अहाँके अहाँके बहू के मुँह बड़ सुन्दर यऽ ने? नहि, हँ, तऽ अहाँके है बहू ने के मुँह सुन्दर। बड़ सुन्दर यऽ। कथी भऽ गेलै? कथी हेतै? हँ, ई सासुर से एलै हँ, ठीक वहाँ तऽ गेलियै बहू के आनै लेल, कनिया के आनै लेल। कहाँ यऽ कनिया? की कहै छै हमर कन अहाँके भेल ने मोन शान्त भेल ने? हमर बौआ कहलक हँ कोनो बँटवारा बेजाय कऽ बोलली हँ। हँ, कथीके बँटवारा कऽ कऽ दियै एकरा? कथी कहै छै रे? हँ? आधा आधा हमर बंटवारा कऽ दियौ। कथीके बँटवारा हेतौ तोहर? हँ, कथीके? तू बहू पर जे उड़ै छी, हँ, 6 महीना बियाहके नहि भेलुआ, ताहिके बाद जे छै तू बहू लऽ कऽ जे उड़ै हँ, छी। तऽ हमर कनिया कहलकै जब तक नहि बंटवारा कनिया होतै तब तक नहि, हँ, कहलकै तब तक नहि आइ होतै। कनिया भऽ गेलै, आइ तऽ है के बिसरि गेलै, भाउज के बिसरि गेलै। कथू बँटवारा नहि हँ? हेतौ, जो जतऽ हँ, तऽ रहौ साथ से रहै ततऽ छलै तऽ दुनू लड़ै छलै, आँय, पटरी के नहि खाइ लड़ै छलै। के लड़ै छलौ बे? तोर कनिए छौ तेहन। नहि, हमर कनिया खराब है, बाप रे। दिमाग खराब हम कुछो करै नहि छै। जानै छी, हमर बंटवारा कऽ दऽ। कनिया अहाँके बड़ नीक यऽ ने, तऽ अहाँ लेल बड़ नीक यऽ, बुझलहुँ? हँ, तऽ है ने। चटियो के कनिया के बँटवारा कथी के लेल करबै? कते रुपया देने छी? हैं, कते रुपया देने छी से नहि, हमर बता ने। कुछो नहि, हमर हक नहि। अखन कुछो टटका नहि। टटकी जे बियाह भेलै ताहिमे जे रुपैआ लगलै से कहियो ने दै ले। हँ, तऽ नहि जाय देब। से आ रुपैआ एकरा दियौ से ने। मुँह नहि लगाओ, किछो नहि देबै, किछो नहि देबो। आ बँटवारा करू। दिमाग बँटवारा नहि करू। सनका, बुझलै? नहि, दुनू ईंटा ईंटा वाला घर में तूहे सब रहब। हँ, माने तऽ हमरा रहबै ने। हम हँ, तऽ पैसा कपड़ा लगेने रहबै छियै ने। तऽ तऽ पैसा लगेने रहबै छियै ने। रे, खपड़ो वाला बड़ मुश्किल से दऽ देली, ओहो नहि दैती। हँ, तऽ देखियौ। बुझलै। केना, हँ, केना नहि दै छी? कथी करबही? कथी करबही तू? जेबै लोक सबके कहै लोक लए सबके। हमर नहि, कुछो लोक नहि सब बोलबै। अहींटा के छोट चिन्हैए। छियै तऽ कथी? लोक सब अहींटा के चिन्हैए, हमरा सब नहि चिन्हैए। रहै छै लोक। हम सब ओकरा हाँ, तऽ एहि लेल रोकै छियै। हथियाबै ला चाहै छै हमरा सबके ना। लेल मोन लगै माने छै। माय हम बाप मरि गेलै तऽ एते कथी दिनसँ बुड़बक रस्ता समझ छियै तऽ हम नहि तऽ एकरा चिन्ह अरे नहि बुड़बक तऽ छै है, बुझले, बुड़बक तऽ छै। हाँ, तऽ हम कुछो नहि जानै छियै, नहि तऽ बँटवारा कर किछो शुद्ध मन से नहि तऽ बँटवारा जाइ छियै हम लोक सबके किछु के बँटवारा नहि है, जकरा बजरू की हाँ, ओकरा तऽ बजा करतै, लिअ। हैं? ठीक छै ने, तकरा हाँ, बजा जाइ लिअ। छियै मुखिया सरपंच से करै आ लिअ खाना। पति सास के बात करै छै। ए थूक फेकतो हाँ, एक तऽ दिन।